नमस्कार सबै गोटाके। सर्वप्रथम हम पशुपति कुमार शर्मा, घर हमर सर्लाही जिला, हरियो नगरपालिका, वडा नम्बर 2। आइ ई जे अपने सब देख रहल छी जे हमरा सबके परम्परागत सांस्कृतिक वस्त्र धोती, कुर्ता, गमछा आ महिला सबके जे सीधा साड़ीमे हमसब जे उपस्थित भेल छी, खास कऽ ई शुभ दीपावली तथा छठ पर्वके शुभकामना आदान प्रदान तथा ई हमरा सबके जे सांस्कृतिक वस्त्र पहिरन जे परापूर्व कालसँ प्रयोगमे छै, एहि चीजके जोगाबैके लेल आइके भावी पुस्ता ई मोडर्नाइजेशन युगमे सबै चीजके बिसरैत गेलै, आधुनिक युगमे सबै चीजके बिसरैत गेलै, आयातित वस्त्र मात्रे प्रयोग करैत गेलै। आ ई जे अपना सबके परम्परागत सांस्कृतिक वस्त्र जे छै से पबनी तिहार जे नीक कार्य सबमे मात्र देखाइ छै। एहि चीजके मतलब संरक्षण सम्वर्धन करैत, मतलब जे नीक कार्य सब ई अपना सबके सांस्कृतिक कार्यक्रम सब, तेनाहिते जाकऽ पर्व मेला उत्सव सब लगायत घरायसी प्रयोगमे सेहो प्रयोग कऽ कऽ एहि चीजके संरक्षण सम्वर्धन करऽ पड़लै। एहि चीजके उद्देश्य राखिकऽ हमसब सबै गोटा जमा भेल छी आ एहि परम्परागत वस्त्र संस्कृतिके जोगाबैके आइके युवाके काँधमे जिम्मेवारी सेहो छै। ओ जिम्मेवारी पूरा करैके अभिप्रायसँ सेहो हमसब एहि उपस्थित भेल छी।